काली चरनी, अहाँ चलबै ने हमरा संगे अमेरिका? ओतऽ खूब के घूमब दुनू आदमी, मजा एतै, आ हम ऊपर से वैज्ञानिक सेहो बनि जायब। हेलो, एहि गाम में केओ जिंदा आदमी है? हेलो, केओ है तो जवाब दो। हमरा दू तीन को पढ़ल लिखल आदमी चाहिए। हम एहि गांव में वैज्ञानिक प्रयोगशाला खोलना चाहता है। हाँ हाँ, कहू कहू वैज्ञानिक बाबू, की हाल छै यौ? की कहै छलहुँ? कहू कहू। हमरा एहि गाम में सबसे बेसी पढ़ल लिखल आदमी चाहिए। हम एहि गाम में एकटा साइंस प्रयोगशाला बनाना चाहता है, you know, वैज्ञानिक लेबोरेटरी बनाएगा, जेमे नबका नबका मशीन सब बनेगा और अमेरिका के वैज्ञानिक सब आएगा, तो ऐसा एहि गांव के बहुत जल्दी तरक्की हो जाएगा। हमरा दू तीन गो बढ़िया इंटेलिजेंट आदमी चाहिए होगा एहि सब चीज करे के लेल। एहि गाम में सबसे बेसी पढ़ल लिखल हमही दुनू छियै, की रे भोलिया? हाँ हाँ, बिल्कुल सही कहि रहल अछि। एहि गांव में हमही दुनू एकटा पढ़ुआ के सार छियै। अच्छा, हम तोरा दोनों के वैज्ञानिक बनाएगा, लेकिन पहले ई कह कि तू लोग क्या क्लास तक पढ़ल लिखल है? हम दुनू पूरा 11 क्लास तक पढ़ल लिखल छियै। अगर विश्वास नहीं होइए तो भोलिया से पूछ लियौ। मुंह कान से तो देखे में तुम लोग जाहिल जैसा लगता है, तो 11 क्लास तक कैसे पढ़ लिया? एक क्लास हम पढ़ल छियै आ एक क्लास ई पढ़ल छै, तऽ भेलै ने 11। हाँ, तऽ एहिसँ बेसी पढ़ल लिखल आदमी एहि पूरा देहेट गाम में भेटबो नहीं करत कतौ। नहीं विश्वास होइए तऽ जाओ, पूरा गाम में जाओ, घूमि लिअ, घूरि फिर के फेर हमरे सब लगायब अहाँ। यार, एहि गाम में तो हमरा सब चोर चुहार जैसा लगता है, लेकिन कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, नो प्रॉब्लम। हम तोरा दुनू के वैज्ञानिक बनाएगा, तू दोनों अमेरिका जाके तैयारी शुरू कर दो। अच्छा, पहिने ई कहू जे ई के छथि अहाँके बगल में? ई हमर असिस्टेंट कम और गर्लफ्रेंड बेसी छथि। Love you too baby. Actually एकर बाप अमेरिका के नासा में सबसे पैघ वैज्ञानिक के घर में जे पोछा मारे लेल मौगी आता है, ओकर दोस्त है। तो ऐसा देख देख के हम भी आई वैज्ञानिक बन गया है। ओह my God. अच्छा हाँ सुनो, हम थोड़ा दोनों के सबसे पहले ब्यूटी पार्लर लेके जाएगा, थोड़ा सा हुलिया चेंज कराएगा तुम दोनों का, नहीं तो तू दोनों इस्लामिक स्टेट के आतंकवादी जैसा देखने में लगता है, आतंकवादी जैसा देखने में लगता है। अमेरिका में तोरा दोनों के चक्कर में हम हूँ गोली के शिकार हो जाएगा। तो तुम लोग रेडी है अमेरिका जाने के लिए? हमर तऽ बच्चे से इच्छा छल दांत वाला डॉक्टर बनै के अमेरिका में। से किया? हम जहिया बच्चा रहियै ने, तऽ हमर नानी महींस पर से कुसियार खाय काल खसि पड़लै, तऽ हमर नानी के 32 टा दांत टूटि गेलै, तऽ हमही खस्सी के दांत लगा देलियै। ओह my God. आब कुसियार की, खस्सी वाला हड्डी तक चिबा कऽ खा जाइ छै। बिल्कुल सही कहि रहल अछि। एकर अपनो 4 गो दांत पारा वाला लागल छै। पारा वाला दांत तऽ कहिया ने हटा देलियै, एखन तऽ घोड़ा वाला दांत लगेने छियै। अच्छा अच्छा, फेर से बदला लेलहिन? हाँ यार, पिज्जा सेहो देलियै ने एहि बेर दांत के। ओह ओह my God, तुम लोगों का टेक्नोलॉजी तो अमेरिका से भी ज्यादा एडवांस हो गया है। तोरे एहन आदमी सबके तो जरूरत है हमरा। अच्छा एगो काम करो, फटाफट से तैयार हो जाओ अमेरिका जाए के लेल। अच्छा एक मिनट, एक मिनट, अमेरिका जैसा पहिने हमर एकटा शर्त अछि। की शर्त? एहि गांव के पाछू वाला गांव बेलवार में हमर एगो गर्लफ्रेंड अछि। कालीचरणी देवी। हम ओकरो अपना संगे, हम चाहै छी जे हम ओकरो अपना संगे अमेरिका ल हम ओकरो अपना संगे अमेरिका लऽ जाय चाहै छियै। हौवे देखियौ, आबिए गेल। ओह my God. ये छथि हमर गर्लफ्रेंड और जिगर के टुकड़ा miss Kali Charni Devi. Oh my God, एकर मुंह तऽ कोयला के खदान जैसा कारी है। अपन मुंह नहि देखै छही, बकरी के गोत सनक लागै छौ। काली चरनी, अहाँ चलबै ने हमरा संगे अमेरिका? ओतऽ खूब के घूमब दुनू आदमी, मजा एतै, आ हम ऊपर से वैज्ञानिक सेहो बनि जायब। ओ सब छोड़ू, आ ई कहू जे अहाँके लेल हम पुरुकिया रखने रहियै से खाय लेल, अहाँ किया नहि एलियै? अहाँ हमरा बजेने रही? अहाँ हमरा कहाँ बजेने रही? कखन बजेने रही अहाँ? रातिमे तऽ हम अपन बाबूजी से मारि खाइत रही, तऽ अहाँ कखन बजेलहुँ? हम अहाँके 9 बजे व्हाट्सएप पर मैसेज केने रही, 9 बजे रातिमे। अच्छा, अहाँ मैसेज केने रहियै 9 बजे रातिमे? हमहूँ कहलियै हमर बाबूजी व्हाट्सएप पर की पढ़ि लेलकै जे हमरा कुकुर जकाँ मारलक भरि राति, तोड़ि देलक देह हाथके। हम ई केने रही, बेसी नहि ने लागल अहाँके। अगर भोलिया नहि बचबऽ लए अबितै तऽ हमर बाबूजी नर्क लोक पहुँचा दैते। कहै छलै जे सार छाती पर चढ़ि कऽ आइ कुदि जेबो, छातिए तोड़ि देबो। तोहर छाती टूटि जेतौ, मुदा चिंता नहि कर, अगर छाती टूटि जैतौ तऽ हम साँढ़ वाला छाती लगवा दैतियो। वाओ, तुम लोगों का टेक्नोलॉजी तो इससे भी ज्यादा एडवांस है। I just need people like you. Let's do the preparation to go America. अच्छा यौ अंग्रेज बाबू, एगो बात कहू तऽ, अमेरिका कते दिन में पहुंच जेबै? अगला एपिसोड तक हम अमेरिका पहुंच जाएगा, तुम टेंशन मत लो। अगला एक, एक, एक दो एपिसोड में तुम लोग वैज्ञानिक बन के बैठेगा हमारे लैब में।